आँय? अपना माय के नहीं समझाबै छियै कथी भेल अहाँके से खाना बना दै छी भोरे खा लै हब आ कतऽ छिछियाइ चलि जाइ हब से कतौ इहो सब नहीं कर सकी हब दूबे हमरा अहाँ तऽ हमरा मतारिये पे भिड़ल अछि खाली जखन देखू तखन चर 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 आ ये कथी है आँय हमर मतारी कथी है आ बूढ़ पुरान भेलै नहि काम करे में सकै है तऽ हम अहाँ कनिका कऽ लै छी तऽ बड भारी बात भऽ गेलै चुप जेने मतारी छी तेने बेटा छी अहाँके तऽ अपना मतारी के गलती एको रत्ती नहीं बुझाइया खाली हमरे गलती सुझाइत रहै हब ए एकरा तऽ खाली ए हमरा घर में रह देब कि नहीं रह देब कि हम चलि जाउ हम कहाँ कुछो कहलिए हम अतने कहलिए ने माय केनका ई सब नोच दीदी दुभी सब ताले हम घर में के काम त कर लेतिए अभी हमरो करू हमरो करू आ लेट होई त केना कहत रहै छिए 12 बजे उठै छी अते बजे भनसा करै छी तभी बजैत रहै छी तभी नहीं कहैत रहै छिए हाँ बड़ दिन अहाँ सबेरे उठि जाइ छै आ काम करऽ लगी हाँ, जेना त हम दोसरे खिया दैया दोसरे बना बना के दोसरे खिया खिया दैया दिए तब की कहियो नून देखियो ने आ निकलल गे माय हमर सुन त कथी तू भोरे भोरे कतऽ निकलि के चलि जाइ छी तू रे घर में हम कथी करू जाइ छी घूमऽ टहलऽ देखलिए सुनलिए मतारी के बोली आय हमरा बात पता के विश्वास नहीं होइत रहे आप कान से सुन लेली तब बुझे गेल होय ए सर हर हर खट खट भोरे भोरे किच किच कर के तू सब हमार दिमाग खराब कर देले ने तू कम छे आ ने माय तू कम छे बुझले कि नहीं माय के कहियो गो हमरा नहीं माये के कहबे आहू के कहब हमरा कहबी से देखियो केनका अहाँ बात बुझबे केनका मतारी बात बुझते तो घर स्वर्ग बन जते हम बुझते छी बा माय हमर सुन त ए घर के त रीति रिवाज त तू बुझै छी आ बुझी छी आइ काल्हि के पुतोहु सब कनिका खटबांगर होबे करै छै तऽ कनिका काम तोहो कऽ लेबा कनिका काम ओहो कऽ लेत तऽ हमरा तऽ भोरे भोरे तऽ एहन चर चर नहि सुनऽ पड़त आइ रे बूढ़ो बूढ़ ला हम ही काम कर दियो आ तोरा पर पड़लो तऽ तो करबे नहीं वो करतो न हम जाइ छी हम कह देबी बेसी सुन ले ले देख ले ले आ छोड़ि दिनु बूढ़ कथी पुरान छोड़ि छोड़ि दी? दिनु चलू ने दुनू गोटे करै छी हमहूँ नहीं करबी आब आइए आँय चाय हमरा परसू देबै काम करे न जाइके है ये दै छी कि नहि अहूँ केना रहै छी बजऽ लगैत भोरे भोरे किच किच रहै छी करैत किछ किछ हम करै छी कि टाइम पर यहाँ नहीं देबै तऽ सावजी रहै छी बात कहै बुझलियै अखन अहाँके ओते लेटो नहि भऽ गेलै जे एना चिचियाइ छी आय हो भैया आ ट्यूशन के पैसा ना देबह सर जवन हमरा बात कहैत रही तऽ तोरा निमन लगैत रहे हो तोरा कई दिन कहले छियो ये लबर सटकी पढ़ो में तऽ एक नंबर के भुसकोल छी आ महीना महीना एते एते के पैसा कतऽ से लगवा सकबी ये घर में जुड़ी पैसा आय भौजी एना केला बजै छी अहीं से मंगलियै कि भैया से मंगलियै हम गे सुन ओकरा तऽ तू कोनो चीज कहबे न करही आ रहि गेली ट्यूशन के पैसा के बात तऽ तू सर के कहिए जे हमर भैया 7 दिन के बाद तोरा दऽ देतो सावजी न देलकी पैसा ये एगो बात कहू हमर बात ओहने सबके कटकटा के लागत बहिन जवान भऽ गेल घर के कर धर के सिखाइब से नहीं होते तऽ ट्यूशन पढ़ाओ बाबा ट्यूशन। चुप लगी ना तोरा जका मूर्ख बनैया अपना बहिन के पढ़ते जते मन होते तते पढ़ते हम अपना आप के बेच के पढ़ाबी ओकरा हाँ तऽ जाओ ना पढ़ाओ ना जब पैसा मांगे तऽ करा नहीं दै छियै भऽ गेलै भौजी आब ओते हल्ला नहि करू आ भैया के कहली तऽ भैया आइ ना काल देबे करतै सुनलिए कि ने बोली सुन ई हो जी पढ़े लिखल आदमी के बुद्धि अहाँ जका मूर्ख नहीं है जाओ ना हम सब तऽ मूर्ख छियै आ यहाँ सब विद्वान छियै पत्र पत्रिका में अहाँके नाम निकलत दूबा तोरा से तो मुंहे लगना बेकार लगी गे कोनो चीज घटी है कॉपी तभी घटी हवा कथी दालि लऽ लेब दाल दिया नहीं पूछे छी ओकरा हम पढ़ाई दिया पूछे छी त तोरा दाइले घट जाय नहीं है दाल तो तरकारी भात करिए आइए ये पढ़ लेते तो वैसा पेट भर जाता आ तू खा लेबे दाल तो तोरा पेट भर जतौ तो भरते नहीं जोगे जोगे गे केहन छै गे मूर्ख केहन छै तोरा कुछो न सुझायो खाली पेटबे की लोटबे रह घर में तू ही रह इहे सौतीन के कारण से हम भोरे भोरे बात सुन लेली कथी मिली हवा दुनू प्राणी के झगड़ा के लगा के करू अपने हम नहि करबै देखी देखी एगो परोड़ फेंक देलकै हे सौतीन कीना में 1 रुपया जुड़े नहीं बा आ एते महग परोड़ फेंक देलकै ये देव खाए लागी हम आ गाड़ी में गे काकी हाँ केम्हर जाइ छै गे तू सब दिना भोरे भोरे हमरा तऽ बुझाइए तू भीख मांगे जाइत रहै छै चुप तोरे नानी भीख मांगतो तोरे आजी भीख मांगतो मतारी भीख मांगतो खानदान भीख मांगतो गे सब दिना देखै छियौ हाथ में कटोरा लेके भोरे भोरे जाइत रहै छै हमरा तऽ ताहिसँ हम कहलहुँ कि भीख मांगे जाइ छै अरे कटोरा रखला से भीख मंगा भऽ जाइ छै आ ई कटोरा है कि कप है कप आइ गे ई कप हौ गे हमरा तऽ नहि बुझाइ कप कटोरे बुझाइ हौ रे कही बा तू हमरा कप के खेलौना बुझै छै हे, देखी ना। मतार के तोरा ओहने हतौ, आजी के तोरा ओहने हतौ, कोरी फूट देतौ, लकवा धत ले हमर कप। कोई मत मन करे तू ना तोड़ दीती। तू हमरा चिन्है नै छै। गे तऽ कैला एते पिताइ छै जो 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 भिख मंगी बुढ़िया नहीं तन जो। कनिया हे उ छन्नरपुर वाली कथी करै छा? चाय छानै छियै, बैसू ने। जा चाय तऽ एके कप है काकी ये। हाँ तऽ दादा ने वही में से आधा आधा। बुढ़िया चाये के टाइम पर चलि अभी है कि जमाना गेलियै भन्नक लागि जाइ है मोन चढ़ैत रहे एतने चाय में एकरो दी कहाँ दू। ला हे कनिया हम कथी कहियो, तोरा घर के चाय पिए छी ने तऽ हमरा माथा छूटि जाइ हब। हाँ काकी एहिमे की कर छी गोटी मिला दै छी माथा छूटे वाला। हाँ हम गोटी ओनी खाइ छी तऽ ओहिसँ नहि ठीक होइ छै। अहाँ घरे चाय नहि बनी हब काकी? हमरा घरे चाय के आदत नहि केकरो, नहि बढ़िया होइ छै। चाय पिए छी तऽ गैस बनि जाइ छै। कनिया भूख नहि लगै छै आ चाय के आदत बढ़िया नहि होइ छै। तऽ कैला अहाँ चाय पिए छी आ ई आदत जब पड़ि जायत तऽ के सब दिन दैत रहत? कहै छी ओहनो घरमे नहि बनैया। हे कनिया तोरा घर के चाय पिए छी ने तऽ हमर माथा खत्म भऽ जाइए, गैस खत्म भऽ जाइए, देह के पूरा कनकनैनी ठीक भऽ जाइए। कहाँ दुन चाय के आदत बड़ खराब होइ है, फ्री में पाइ तल कतरो चिबाय ढौआ खर्च भऽ जतै ओहि लागी ने केओ बनबैया ने पियैया। ला कनिया जाइ छियो आ बेरिया में एगो इलायची धऽ दियौ। होतै काकी होतै, सब दिन ई बुढ़िया के ठेला पड़ि गेल हमरा घरे के चाय पिए के। एक दिन हमर जे बस चलतै तऽ चाये में जहर मिला के धऽ देती। अपना घर में नहीं जूरी है, एक तऽ हमरा अपने नहीं जूरी है घर में, केना केना के जोड़ के लबै छी से नहीं जानि, याद जे हमरा पड़ल है आ तब ई बुढ़िया चलि अबियै चाय में हिस्सा मांग जेना हमर सौतीन रहे। कतऽ गेलियै? एक जल्दी से पूजा पाठ भेल कि नहीं भेल? जल्दी लाओ ना खाए पिए लागे। बाप रे बा। कथी? कोची कोची खाऊ ला देब ने, टाइम कते भऽ गेलै से नहीं देखे छियै? निहा सुना लेकिन ना पूजा पाठ कऽ लै छियै अगर। बाप रे बाई, एक रत्ती के काम अहाँ 9 रत्ती लगा दै छियै। ओते बाज लगै ओ छै होइए। चेतन भैया। बाज लगै छी। हाँ। घरिया छा। हाँ की करू देखै छी एकटा कहलू दोसरो शब्द ला हमर बुराई अतने काम रह गेल अहाँके की? ये भौजी कैला पिता गेली आ कहाँ आके बुराई करे हबे भैया? कह कह केम्हर अइले ह? आ कहलियो होशियार चंद भैया हाँ। केते दिन तक तू अपना माय के भीख मंगेबो? भीख? देख दे हे हे। हाय बुआ ना कोना नहीं केना बालू बजै छी तू? बजू अहाँ। है तो हम सब दिना भोरे भोरे देखै छियो भीख मांगे जाइत रहियो त कथी कहियो? जेहे मुंह में अबै छै सेहे बाजऽ लगैत रहै छै। रे हम अपना माय से भीख मंगवाएब? घर में हर हर खटखट जाय के मतलब कथी? हम भीख मंगवाएब ओकरा से? भैया देखै छियो हम भोरे भोरे। कतऽ तू देखलियै? हे रास्ता में देखलियो त कथी कहै छा त? तऽ ओहने घूमे फिरे जाइत होते, कतौ टहले बुले जाइत होते। त हाथ में बाटी धैले छल। बाटी? क्या नहीं गेली हम? हाय रे बड भारी बात तू हमरा कहि देले है। आ माय के है अभी कतऽ है? उ केम्हर देखले जाइत ओकरा? होइत कतौ गेल छिछियाई। आइए त भोरे देखले छलियो। चल त तू हमरा संगे। चल। ए हम अबै छी कनी काल में, अहाँ घड़ी रहू हम अबै छी। चल चल देखा दै छी। बाप रे कसनो सवेरे उठी छी तऽ बेर भए जाइ है। ये भौजी। कथी भेल? ये भौजी बड़ माथा दुखाय, एक कप कनी चाय पिया दू तऽ गरम कऽ के। चाय कहाँ से? चाय कहाँ है? चाय छल यहाँ लागी रखने छली बुझलियै, काकी न हब उ कालाबती सेल पीले लग। आइए अहाँके तऽ हम कह के गेल रहली ना से चाय हमरा ला रहे देब, आँय? आ उ कालाबती पीले ओकरा अपन घर द्वार नहीं सब पीले है कि अहीं पीले लिए झूठो फूटो के ओकर नाम लगे दी छी से। आइए केहन बात बाजै छियै? कथी चाय बिना हम मरै छियै? आँय जे एहन बड़का इल्जाम लगाबै छी? काकी चलि एलै तऽ आब नहि दियै? काकी चली सब दिन उ काकी कथी करे चली अभी है? सब दिन अभी कप लऽ कऽ मांगत, हम कथी करी? छोड़ि दियौ ओकरा? कही काकी नहि देब अहाँके से कहल जेतै? आइए तऽ अहाँके हम कह के गेल रहली ना तऽ देखू ये हमरा जे झगड़ा लड़ाई नहीं करू, एगो चाय लागी दिन रात घिनाबैत रहै छी से। दिन रात घिनाबैत रहै छी से। दुनू भाई मिल के हमरा पेड़ देने हबे, दुनू मिल के हमरा। आइए हम पेड़ने छी अहाँके? आँय कि गिरठाइन भऽ गेली अहाँ? गिरठाइन भऽ गेली हम नहीं ए बा, नी, कथी भेलियो? कथी भेलियो के? कथी लागी दुनू बजा लेली? चाय लागी अहाँके बहिन घिनैने हबे हमरा। आइ हो भौजी के गेल कह के गेल रहली से चाय रहे देवेला आ उ कही काकी कलाबती आइ लेली से ले गेल। आइए जब उ कह के गेल छला त अहाँ चाय दऽ देली कैला कोन जरूरी सब सब दिन अभी उ चाय पिया सब दिन तो नहीं अभी तो कहियो कहियो अभी तो तो चाय भेली कथी ये सही बात कहै छी सब दिन बुढ़िया ये अभी अपना घरे चाय पिय ठेला ही बुढ़िया के पड़ि गेल तऽ हम कथी करू से कहू तऽ माय गे माय छै बुढ़िया कतऽ चलि गेलै ए, काकी छियै हमर माय आयल हेबै एम्हर कोइ नहि बजै है कतऽ गेलै न गेलै थाह न लगे है तोरा दुनू के झूठे फूसे के झगड़ा कर चाय लागी ते मिर्चाई लागी ते नूने लागी ते तेले लागी दिन रात हमरा रहे हम दुनू मिलके झगड़ा करै जा असगर भैया कथी भेल अरे भले चल ले हा सुनता कथी तोरा मतारी के कारण हमरा बहिन में हमरा परिवार में जो झगड़ा हो जाए मतारी के समझावे ना हो जाओ ते घरे घरे आबो जाओ आ लोल पका के जाय जाओ है मर दे कहीं के कथी तू बजै छै हैं हम तऽ अपना माय के खोजित खोजित तोरा घर अइलियो आ कथी तोहर लऽ लेल कसे तू कथी लोल पकाबै छै लोल पकाबै छै कथी ल जाय है सब दिन आबै है चाय पी ले है चल जाय वो लागे हमर नानी धर्मा झगड़ा करैया बाप रे एक रत्ती चाय पी लै छै ताहि लागी अहाँ ए, एक दिन के बाद ना सात दिन आबो चुका दूनी जब ओते सख मतारी के तो दूध किन दे चाय पत्ती किन दे चीनी किन दे बना के कह देतो आ आहो तोरा घर चाय पिए लागी हमर माय अबै छी हो आहो हमरा माय के तऽ चाय पिए के तऽ आदते न है हमरा घर तऽ चाय तऽ नहि बनै छै देखलो हो भैया हम कहैत रहलो ना तोहर मतारी भीख मांगे अबै छौ भीखे मंगनाइ न भेलै बाप रे बाप हम नहि जानै छली कि हमर मतारी एहन होतै चल रे चल आ बुझलिए कि ना हम तोहर सब बात मतारी बुझि केहन गेलियै। छै जो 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 समझा चल, चल। दिया ही आई के बाद हमरा घरे आबो ना करतौ गई तू चाय पीबे ना ये चाय पत्ती चीनी ला चल हम बना दै छियो चल चाय लागी हल्ला कइने रही छै हम नहि सोचने छली माय तू एहन हेबे पूरे गांव समाज में तो हमर नाम हंसा के धऽ देने छै बेइज्जती बेइज्जती कऽ के धऽ देने छै तू हमरा जौ घर से बाहर निकली छी तो कह ये आदमी सब देखी बा लीवर चट्टी के पुतौ जाई देखी बा भिखमंगी के पुतौ जाई तो बुढ़िया के सुने में अच्छा लगी है जब ये तोरा घरवाली के कहै छियौ कनिया कनिका चाय बना दे ना तऽ की कहै छौ ई चाय में खर्चा करू चाय में हमरा ढौआ खर्चा भऽ जाय हम नहि चाय बनायब कतहु के अहाँके अहाँके माथा दुखाय भाइ किछो कर तब हम चलि जाइ छी दोसर के अंगना चाय पिए तोरा बुझाइ छौ कुछो आई गे बुढ़िया तू जे एते घौना पसारने छै घर में आ हम जे कमा कमा के एते खर्चा करै छी तोरा आधा किलो हम दूध के उठौना नहीं लगा देबो से तू एते घर में आइए अहाँ चाय के ना बना दै छी एकरा हमरा कहिया कहलक से वा देखे तऽ- तू घर में कुछ आइए। बचबे नहीं आ दोसर से मांग मांग के पीबे आ हमर नाम बेइज्जती करेबे दोसर अंगना के ओकरा चाय मीठ लगी अपन अंगना के तीत लगी तो कथी करते ले आब कई घर वाली के चाय बना के देतो आब हम कतौ नहीं जाबो हाँ तू नहीं जो घर से हम जाइ छी गंगाराम के कहबे गाय के दूध आधा किलो के सब दिन के पुगा देते एक बुझले लीटर के मंगवा लेब हाँ तो एक लीटर के होते लेकिन अहाँ चाय बना के दियो हमरा माय के बुझली कि नहीं आब न लाइन पर रहले अते दिन कहिए चाय में खर्चा भऽ जाए ई बुढ़िया चाय पियत आब न भेलो आब ले बनो चाह सब दिन